अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। बिहारक राजनीति अखन एकटा ऐतिहासिक मोड़ पर ठाढ़ अछि। बिहार सरकार नव मुख्यमंत्री के द्वारा संचालित होयत। कहल जा रहल अछि जे बिहार सँ नीतीश युग समाप्त भेल। पिछला 20 साल सँ सीएम फेस के लऽ के कोनो कंफ्यूजन नहि रहल, मुदा आब अछि। मुख्यमंत्री नीतीश कुमार पिछला 2 दशक सँ राज्यक सत्ता के धुरी बनल रहला। बिहारक राजनीति में हलचल मचल अछि। एहि सभक बीच मुख्यमंत्री नीतीश कुमार जदयू के विधायक, विधान परिषद सदस्य आ सांसदक बैसार काल्हि साँझ 5 बजे सीएम हाउस में केलनि। पार्टी के वरिष्ठ नेता के संग मुख्यमंत्री नीतीश कुमार ओ बैसार कैला। एहि बीच कैल गेल एहि बैसार में नव सरकारक ब्लूप्रिंट तैयार कैल गेल। सूत्रक मुताबिक रामनवमी धरि तस्वीर साफ भ जायत। ईरान पर अमेरिका आ इजरायलक हमला के 1 सप्ताह बीत गेल अछि, मुदा मध्य पूर्व में जे आगि जरल अछि ओ ठंडा होयबाक बदला और भड़क रहल अछि। पिछला 7 दिन में स्थिति एतेक तेजी सँ बदलल अछि जे आब टकराव केवल 2-3 देश धरि सीमित नहि अछि, बल्कि बहुत रास क्षेत्रीय शक्ति सेहो एहि द्वंद्व में विभिन्न तरहे शामिल भ रहल अछि। यूपीएससी सिविल सेवा परीक्षा 2025 के अंतिम परिणाम जारी भ चुकल अछि। एहि प्रतिष्ठित परीक्षा में राजस्थानक रावत भाटा का अनुज अग्निहोत्री पहिल स्थान हासिल कयलनि अछि, जखनकि तमिलनाडु के राजेश्वरी सुवे एम दोसर आ पंचकुला के एकांश ढुल तेसर स्थान पर रहला। अपने के जनतब दऽ दी जे एहि बेर कुल 958 अभ्यर्थी चयनित भेलाह। अमेरिकी उप विदेश मंत्री क्रिस्टोफर लैंडो नई दिल्ली में आयोजित रायसीना संवाद में अमेरिका फर्स्ट नीति पर विस्तार सँ बात कयलनि। ओ साफ कयलनि कि अमेरिका भारतक संग व्यापारिक संबंध में चीनक संग कयल गेल पछुलका गलती के नहि दोहरायत। ई नीति अमेरिकी आर्थिक हित के घरेलू आ विदेशी नीति दुनू में प्राथमिकता दैत अछि। लैंडो फरवरी 2026 के अमेरिका भारत अंतरिम शुल्क ढांचा के उल्लेख कयलनि, जकर तहत 50% शुल्क के घटा के 18% कऽ देल गेल छल। ओ संकेत देलनि जे ई समझौता अमेरिकी हितक रक्षा के लेल अछि। नेपाल में सितंबर में जेनजी आंदोलनक बाद 5 मार्च के भेल हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव्स के चुनाव में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के लोकप्रियता में जबरदस्त उछाल आयल अछि। पूर्व रैपर बालेंद्र शाह के नेतृत्व में नवगठित राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी संसदीय चुनाव में शुरुआती बढ़त के रूप में उभरला। लगातार सब सातों प्रांत आरएसपी उम्मीदवार के पक्ष में अछि। शुरुआती वोटक गिनती के नतीजा के अनुसार आज समाचार संप्रेषण धरि आरएसपी 44 सीट सँ आगू चलि रहल छल। बेनीपुर बिरौल मुख्य पथ पर एगो मोटरसाइकिल आ कार केर आमने सामने भेल टक्कर में एकहि मोटरसाइकिल पर सवार 3 गोटे बुरी तरह जख्मी भ गेला आ घटना स्थल पर मोटरसाइकिल जरि के छाउर बनि गेल। स्थानीय लोक के सहयोग सँ तीनों जख्मी के इलाजक लेल बेनीपुर अनुमंडलीय अस्पताल में भर्ती कराओल गेल। बहेड़ा थाना क्षेत्रक हाबी भौवाड़ गाम में नवाह संकीर्तन शोभा यात्रा जुलूस पर भेल पथराव के मामला में बहेड़ा थाना पुलिस त्वरित कार्रवाई करैत दूगो उपद्रवी के गिरफ्तार को न्यायिक हिरासत में भेज देलक अछि। ज्ञातव्य अछि जे बहेड़ा थाना क्षेत्रक हाबी भौवाड़ गामक लक्ष्मी नारायण मंदिर में अन्य साल सब जकाँ इहो साल नवाह यज्ञ समारोहक आयोजन कयल गेल छल। विसर्जन जुलूस साँझ खन निकालल गेल आ जुलूसक दौरान जखन शोभा यात्रा पासवान टोल लग पहुंचल त मनोज पासवान सहित दर्जनों पासवान टोला के युवक सब जुलूस पर पथराव शुरू क देलक, जाहि सँ दर्जनों लोक गंभीर रूप सँ घायल भ गेलाह। कुशेश्वर स्थान प्रखंड क्षेत्र में रंग आ आपसी मिलन केर त्योहार होली मंगल आ बुध दिन हर्षोल्लास आ धूमधाम केर संग मनाओल गेल। अपने के जनतब दऽ दी जे प्रखंड क्षेत्रक बड़गांव, झझरा, सतीघाट, मसानखोन, बलहा, लोदीपुर, हिरणी, बेर आ विभिन्न गाम सब में छिटपुट घटना के छोड़ के होली के त्योहार शांतिपूर्ण तरीका से संपन्न भेल। भाजपा का प्रदेश महासचिव और भाजपा नेता लाजवंती झा बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के फैसला का स्वागत करैत हुनक कार्यकाल के स्वर्णिम और सुशासन के प्रतीक बतौलनि अछि। हुनक ऐतिहासिक और कुशल नेतृत्व बिहारक विकासशील राज्य सँ विकसित राज्य में बदलबाक दिशा में उठाओल गेल डेग के ओ प्रशंसनीय बतौलनि। बिहारक राजनीति में हालक घटनाक्रम पर प्रतिक्रिया दैत राष्ट्रीय जनता दल के प्रदेश महासचिव धनिक लाल मुखिया कहलनि जे मुख्यमंत्री नीतीश कुमार के सत्ता सं हटाबय के लेल जाहि तरह सं स्थिति बनाओल जा रहल अछि, ओ लोकतांत्रिक मूल्य आ जनादेश के संग सीधा अन्याय अछि। सुपौल जिलाक भीमनगर आ वीरपुर क्षेत्र में बृहस्पति दिन पेट्रोल आ डीजल खत्म होयबाक अफवाह फैल गेल। अफवाहक कारण भोरे भोर स्थानीय पेट्रोल पंप पर लंबा लाइन लागि गेल। लोक अपन गाड़ी के टंकी फुल कराबे लेल जुटला। किछु गोटे त पेट्रोलक डिब्बा ल के आ बोतल तक भरैत देखल गेला। हालांकि वीरपुर के एसडीएम नीरज कुमार एहि पूरा मामला के अफवाह बतौलनि। ओ कहला जे एहि इलाका में कोनो पेट्रोल पंप पर पेट्रोल, डीजल आ गैसक कमी नहि अछि। सब पंप में पर्याप्त ईंधन के भंडार अछि आ आपूर्ति सामान्य रूप सँ संचालित भ रहल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।